हेलो मिथिलावासी, आइ के ब्लॉग में हम अहाँ सबके सकरी देखायब। अपन गाम से हम और हमर साथी बादल के चीरैत फाड़ैत निकलि गेलहुँ। मुर्तुजापुर गाम के पार करैत पठानकवे पहुँचलहुँ। ओतऽ देखलहुँ मुस्लिम भाई सब आबे वाला मुहर्रम के तैयारी करै छलथि। तकर बाद हम सब सकरी चीनी मिल पहुँच गेलहुँ, जे कि बहुत दिन से बंद पड़ल अछि। यदि ई मिल चालू रहता तऽ आसपास के लोग सबके बहुत फायदा रहते। ई भऽ गेल सकरी गुमती, एकरा पार करैत टिम्बर पर पहुँचलहुँ। ई जे देख रहल छी ई भऽ गेल सकरी पेट्रोल पंप। ई जे देख रहल छी ई भऽ गेल सकरी चौराहा। एतऽ सँ मधुबनी और झंझारपुर के लेल बस पकड़ि सकै छी। ई भऽ गेल सकरी बाजार। एतऽ जरूरत के सब सामान मिल जायत। ई जे देख रहल छी ई सकरी के प्राचीन हनुमान मंदिर अछि। सबसँ पहिने हम शीतला माता के गोर लगलहुँ, अहूँ सब लागि लिअ। ओकर बाद संकट मोचन महावीर जी के गोर लगलहुँ, अहूँ सब गोर लागि लिअ। ई जे हनुमान जी के मूर्ति देख रहल छी एहन मूर्ति बहुत कम जगह मिलत। ई भऽ सकै छै बहिन और भौजी सकरी आबैत और श्रृंगार के सामान नहि लैत तऽ अहाँ सबके बता दी सकरी में रामसागर कॉम्प्लेक्स में सुहागन चूड़ी पैलेस छै ओतऽ सँ खरीदारी जरूर करू हमर पेज के नाम सँ जायब तऽ अहाँ के विशेष छूट देता। ई जे देख रहल छी ई भऽ गेल सकरी रेलवे स्टेशन। मिथिलावासी सकरी आबी आ ओतऽ के कचरी और मुरही नहि खाइ ई भऽ सकैत अछि? तकर बाद हम और साथी कचरी और मुरही खेलहुँ बड्ड नीक छलए। ई जे देख रहल छी ई भऽ गेल सकरी चीनी मिल के हनुमान मंदिर। हम और हमर साथी दर्शन करलहुँ अहूँ कऽ लिअ। ध्यान देबै एतऽ विवाह शादी सँ पहिने लड़की और लड़का के देखा देखी सेहो होइत अछि एतऽ। मिथिलावासी ई वीडियो अहाँ सबके केहन लागल कमेंट में जरूर बतायब। धन्यवाद।